ई अछि हंसपुर नगरपालिका। मेयर के कार्यालय एक दिस आ उप मेयर के कार्यालय दोसर दिस। 2 किलोमीटर के फर्क में अछि दुनू गोटे के अलगे अलगे कार्यालय। दुनू गोटे के विवाद के कारण जनता के भऽ रहल अछि शास्ति। धनुषाक हंसपुर नगरपालिका के मेयर आ उपमेयर बीच के विवाद सँ सेवाग्राही मार्का में पड़ल अछि। एकहिटा पार्टी राजपा नेपाल सँ निर्वाचित ओ सब भागबंडा के खेल में विवाद में पड़ला के बाद अपन अपन कार्यालय समेत अलगे अलग संचालन में लौला के बाद विवाद सतह में आयल अछि। नगरपालिके के काम विशेष के लेल कर्मचारी सहित काठमांडू में एखन रहल प्रमुख मंडल टेलीफोन में बातचीत करैत उपमेयर रेणु झा प्रत्येक बात में विवाद निकालि कऽ अनावश्यक आदमी सबके बजा बजा कऽ विवाद करऽ लगला के बाद काम करऽ दिक्कत भेल कहैत नगरपालिका के कार्यालय बेलही चौक में अलगे संचालन करऽ बाध्य भेल धारणा रखलनि। आ स्कूल होइए, विद्या के मंदिर छै, ताहिमे हमरा लेखा चलबै छलै। बारम्बार हमरा चारू मास गुनासो अबै छलै, मेयर साहब अहाँ सब कार्यालय व्यवस्थित करियौ, कार्यालय व्यवस्थित करियौ। कर्मचारी होइ चाहे एकटा विभिन्न दलगत के पार्टी प्रतिनिधि साथी होइ। अखन स्कूल में सम्बन्धित कार्यालय सरकार वाला के लोक आए। स्कूल में ही कार्यालय एखन? नहीं, लेखा शाखा स्कूल में करै छलै। अच्छा अच्छा। तऽ एवं प्रकार के ई समस्या अहाँके एक कोठा नहि भेला कारण से कार्यालय अव्यवस्थित छलै। हम कार्यालय के अव्यवस्थित के लिए हमरा ई पहले करना चाही, लेकिन अभी हम कार्यालय व्यवस्थित के लिए तेकर बाद हमरा सबके शनि के हम सब शुक्र के निर्णय करी कार्यपालिका बोर्ड से जे हंसपुर नगरपालिका के कार्यालय भाड़ा में प्रयोजन कऽ कऽ ई 10 गोटे भवन हम सब बेली चौक में सब दुकान अथी सबकुछ घुमलिए। सबकुछ घुमला के बाद ओ एकटा उपयुक्त ठाव भेलै आ ओहि हिसाब से हम सब एकटा निर्णय कऽ कऽ आ तकर बाद पास केली से एहिसँ कार्यालय संचालन हम 3 गते से विधिवत रूप से नया मैनेजमेंट खड़ा कऽ कऽ। एहिसँ आगू के कार्यालय के लेखा शाखा स्थानीय विद्यालय प्रांगण में रहला से समेत समस्या होइत आबि रहल कहैत तत्काल भाड़ा में कार्यालय संचालन करऽ लागल प्रमुख मंडल के कहब अछि। गत साउन 3 गते कार्यपालिका के बहुमत के निर्णय से बेलही में कार्यालय संचालन में लाओल गेल हुनक दावी अछि। ओ अपन उ निर्णय में अधिकांश वार्ड अध्यक्ष सब नगर के निर्वाचन में विभिन्न दल से नगर प्रमुख के प्रत्याशी के रूप में रहल व्यक्तित्व सबके समेत समर्थन रहल प्रमुख मंडल के दावी अछि। एम्हर उप प्रमुख झा प्रमुख मंडल नगरपालिका के कार्यालय जबरदस्ती अपना मनमौजी रूप में घुसकौने आरोप लगौने छथि। प्रमुख मंडल बहुमत के आधार में आ कानून सम्मत कार्यालय नहीं घुसकौने दावी करैत उप प्रमुख झा कानून सम्मत यदि घुसकौने अछि त रातारात किया घुसकाबऽ पड़ल प्रश्न करै छथि। कर्मचारी सबैलाई तानाशाहीको रूपमा लगेर त्यहाँ बेलही चोकमा राखिराख्नु भएछ अफिस भाडामा लिएर। अब यो अनियमताको पनि केही ठेगाना हुन्छ। मलाई चाहिँ यो नगरपालिका समातेर बसेर छैन, तर पनि अहिले सङ्घ सरकारको घोषित नगरपालिकामा म देशको 3टा प्रक्रिया जुन छ त्यसमा एउटा न्यायिक समितिको म संयोजक हो, त्यसकारण म यहाँ सधैँ बस्छु, सधैँ मेरो काम हुन्छ। साबिक के कार्यालय में प्रमुख के मनमानी कर समस्या होइत छल, त्यहाँ कानून मीच क अन्यत्र कार्यालय घुसकौने छथि। आब हुनका काम काज करऽ में सहज हेतनि, उप प्रमुख झा के टिप्पणी छलनि। साबिक के कार्यालय में बैस क कार्य सम्पादन करैत आबि रहल छथि। कार्यालय बेलही चौक में लऽ गेल रहितो ओतऽ नगरपालिका के कोनो किसिम के बोर्ड एखन नहि राखल गेल अछि। बोर्ड बगचौड़ा स्थित नगरपालिका के साबिके के कार्यालय में उल्लेखित अछि, मुदा नगरपालिका के सब कर्मचारी नया घुसकाओल गेल कार्यालय में बैस क काम करैत आबि रहल छनि। साबिक के कार्यालय रहल बगचौड़ा उपप्रमुख झा के घर रहल चौक अछि, त्यहाँ बगचौड़ा उपमेयर झा के समर्थक सबके बाहुल्यता रहल चौक मानल जाइत अछि त बेलही चौक मेयर मंडल के पकड़ भेल चौक मानल जाइत अछि। एम्हर दुनू गोटे के हट आ विवाद से सेवाग्राही आजित होबऽ लागल अछि। विवाद के बहाना देखा कऽ कर्मचारी सब समेत काम नहि कऽ रहल आ अनुपस्थित होबऽ लागल नगरवासी सब धारणा रखै छथि। हमरा सबके एहि दू जगह कार्यालय भेलासँ हमरा सबके उपभोक्ता जे काम कयने हइ से बहुत दुखमे हइ आओर ओकरा सबके जे ये सामान लेने हइ ओकरा सबके लेबर घरे आबिके गारि पढ़ै हइ। बेइज्जती करै है। जे सामान लेने है तकरासँ, जे दोकानदारसँ ओ आबिकऽ बेइज्जती करै है, भट्ठावला बेइज्जती करै है आओर हमरा सबके काम कार्य करऽमे बहुत कठिनाइ भऽ रहल है। केहन केहन कठिनाइ भोगऽ पड़ि रहल? जनता सब की कहि रहल है? जनता सब ई कहि रहल है कि वार्ड अध्यक्ष हमरा सबके एहिसँ उपभोक्ता चुनि देलक आओर हमरा सबके पैसामे कठिनाइ भऽ रहल है। सेवाग्राही सब दू ठाममे पहुँच कऽ काम करऽ पड़बाक बाध्यता आब उत्पन्न भेल अछि। मेयरसँ साइन कराबऽके अछि तऽ एकटामे, यदि उपमेयरसँ साइन कराबऽके अछि तऽ दोसर कार्यालयमे जाइके बाध्यता हुनका सब लग अछि। निर्वाचन पश्चात पदीय भार ग्रहण केनही दिनसँ प्रमुख मंडल आ उपप्रमुख झा बीच अपन अपन क्षेत्राधिकार के दाबी सहित विवाद होबऽ के शुरू भेल छल। उपप्रमुख झा जिला में राजपा नेपाल के स्पष्ट वक्ता एवं सक्रिय नेत्री के रूप में मानल जाइत छथि तऽ मंडल मधेश आंदोलन के समय में एकटा मैन पावर कर्मी भेलासँ आंदोलन में लगानी आ युवा परिचालन के नेतृत्व केने छल। मुदा राजनीति में एकटा नया युवा मंडल मेयर भऽ गेल आ स्वयं उपमेयर भऽ गेल आभास होबऽ लगलाके बाद उपप्रमुख झा विभिन्न विषय सबमे विवाद निकालि कऽ बहानाबाजी केने आ तकरा बाद हुनका सब बीच विवाद बढ़ऽ लागल राजपाके किछु नेता सबके कहब अछि। कहियो बजटके भागवंडा तऽ कहियो नगरपालिकाके कार्यालय घुसकेबाक लगायतके विषयमे प्रमुख आ उपप्रमुख बीच विवाद होइत आबि रहल अछि। मधेसी जनताके अधिकार अधिकारके संग संगे विकास आ सुशासन देव कहैत एकैटा पार्टीसँ निर्वाचित जनप्रतिनिधि सब एनाके विवादमे उतरनाइके पछाडि भ्रष्टाचार आ भागवंडा तहिना अपन अपन कार्यकर्ताके पोसबाक काज रहल आशंका नगरवासी सब कऽ रहल अछि। ओ सब जनप्रतिनिधि सब जनतासँ बेसी अपन व्यक्तिगत भविष्य, कार्यकर्ता पोसनाइ आ अगिलका निर्वाचन केना कऽ जीतब ताहि बात पर मात्रे केंद्रित होबऽ लगलासँ एहन समस्या सब होबऽ लागल जनताके आरोप अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरामे संजय साहके साथमे पूरन साह, जनकपुर धाम।